गय गय सुतै छी से बाबूके खाय लए देली आय? बाबूके खाय ले? हाँ। यो बाबू तऽ आन दिन आबै छलखिन तऽ आवाजो दै छलखिन खाना निकाल देला, आइ तऽ आवाजो नहि देलखिन हन बाबू। गय कोन ठीक आयल हेतै, देखली तू? देखलियनि तऽ नहि, रुकू, दूरी पर देखै छियै, रुकू। रुक, हमहूँ जाब देखिए। चलू ने तऽ, चैन से सुतहो नहि दै है ई तऽ। अब ओ दूरिये पर हेतै सुतल। कहाँ छथिन दूरी पर? अब्बा, अतऽ तऽ बुढ़बा एबो नहि है ये। कतऽ चलि गेलखिन? वो सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, वो सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। अफसोस है मेरी ललमुनिया का मोह चांद की टुकड़ा लगता है, मोह चांद की टुकड़ा लगता है। अतेक देर भऽ गेलै लेकिन ललमुनिया नजर नहि आबि रहल हन। आय नहि जानि लेट किया भऽ गेलै। आन दिन तऽ सवेरे आबि जाइ छलै, लेकिन अखन हम जे टकटकी लगा कऽ बैसल छी कि ललमुनिया अब एतै तब एतै, लेकिन कोनो थाहे पता नहि देख रहल छियै। आइ बुझियौ, अन्नामे तऽ देखियौ हमरा जे बेटा पुतहु से बटिया जोहैत होतै जे बाबूजी अब एथिन तब एथिन, आ हम जे छुपकी मारि कऽ दोकान पर बैठल छियै ललमुनियाके इंतजारीमे, आ से देखियौ धोतिया अखन तक नहि एलै। ला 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 कक्का। हाँ मनसुखा। हाँ। कहाँ उधर चलल जाइ छै? जाइ छै, देखै छै भंडारा होइ छै, वहीं पर जाइ छै कनि साहेब बंदगी में। ओ। अहो, राति के 11 बज गेलै, अभी तक दुकान नहि बंद केलक हन। रे भंडारा ककरा दूरा पर भऽ रहल है हन? आ फोचाइ काका के दूरा पर। फोचाइ काका के दूरा पर? हाँ। रे तऽ हमरा नहि टूक देलक फोचाइ जी। आँय? बिसरि गेल हेतै। ठीक है, जो। जाइ। अरे अहो, 11 बज गेलै, दुकान उकान बंद कर घर जेबा, कथी झाम बूढ़ है छै यहाँ पर। जेबे करबै, जेबे करबै। हाँ। जेबे करबै, एक आदमी के इंतजार कऽ रहलियै हन। ओ। पाइ है रखने ना, आ उएह रास्ता में है गुजरत गुजरतै। ओ। ओकर नेक्स्ट टाइम बनल है। जो जो तू जो। ठीक है, मिले छै अभी सरे। जो। आ दुकान बंद कर। बुझियौ, हरेक आदमी हमरा टोकि दैया जे एते राति कऽ किया दोकान खोलने छ। आँय, आ ई धोतिया ललमुनिया अखन तक नहि एलै हन, बुझियौ तऽ। ओकरा चलते जे एते एते टाइम हम जे दोकान पर बिता दै छी का। बेटा पुतहु बार बार पूछैत रहैया जे पूँजी की भेल दोकान के, पूँजी की भेल दोकान के। आँय, आ ओकरा जे है फ्रीएमे हम जे है सेनूर, टुकली, लिपस्टिक, चूड़ी, सरफ, साबुन सबटा सामान दऽ दै छियै, आ से देखियौ धोतिया अखन तक नहि आयल। ये दोकान पर से आयल छलै? दोकान पर से एथिन तऽ कहै छलहुँ ने जे हमरा हल्ला करथिन आ खाना खाइ लेल यौ। बुझहक, चल तऽ दोकान पर देखै छियै बुढ़बा दोकान अखन तक खोलनी है कि की केने। तेल कुछ खियाओ पियो ने, बिस्कुट आर कुरकुरे आर। है, है, है। देखियो। की अहाँ बात बजै छियै? ठीके ने कहै छी तऽ। जखनी अबै छी तखनी अबै छी, अहाँ कहै छी हमरा कुरकुरे खियाउ, बिस्कुट खुआउ, दालबुट खुआउ, आ अहाँके खियाबैत खियाबैत जे दोकानके सबटा पूँजी हम खतम कऽ लेलियै। आँय? कते नीक अहाँ छियै यौ। नहि बुझै छियै। आइ बोलू ने। बेटा पुतहु हमरा रुपैआ दऽ कऽ जे ई दोकान खोलि देलकै आ कहलकै बाबू जे बैसल रहै छह तऽ दूटा पैसाके उपार्जन कर। जाउ। आ ताहि दुआरे खोलि देलकै, आ हम खेलड़का खेखलकड़ा तेहन छियै जे अहाँके जे है खुआ पिया दै छी फ्रीमे। जाउ। आ ताहिमे जे पूँजी लॉस अहाँ भऽ एना जाइ करबै है। तऽ हम चलि जाइ छी, अहाँ एते बात बनबै तऽ हम जाइ छी। आहा। चल, दोकाने पर देखै छियै बुढ़बा की करे है दोकान पर एते राति तक। चल तऽ रहल छियै यौ, चलू ने। बाप रे बाप, बुढ़बो लेकिन हद करे है। बाबूजी के। आँय। बादल छाए वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे? रोज आऊंगी। लेकिन तुम कब आओगे? देखी। रोज ये दुकान खुले आ ऊपर का शटर गिरेला नीचल का छोड़ देने है। यो गाना लहरा घर पर सुनबे है बाबूजी। कना सुनिए तो देखे नहीं छी एगो मौगी है कौन। यो पियर पियर साड़ी पहिरने है ई तो। ओए के छने जा जा जा, दुकान बंद भ गेलै, सामान आब नहि भेटतौ। सुनू ने। ए बाहर निकला ना। के कहाँ अइले तऽ हमरा ई गेट खोलि दिअ ने पछुआ वाला, हम चलि जाइ छी पछुआ। धरफड़ाओ ने, धरफड़ाओ ने, दोसरा के होते है रात में आय? ए बाहर निकला। बाबूजी गेट खोलू ना। जा जा जा। बाप के आलुआ कोई कहाँ है कौन अतः तोहर बेटा हक निकलला कि नहीं निकलला? बाबूजी जा कहाँ है? उठाइए उठाओ। My गई। बुझियो बुझियो। हाँ बाबू, हाँ बाबू। की मारे के मान है? हाँ, ई की कर रहल छा तू? हाँ, ई की कर रहल छा? देख नहि रहल छियै? हाँ, चिड़िया के दाना खुआ रहलियै हन। हाँ? चिड़िया बाप के आलुआ तोरा दुकान में पूंजी भर भर दै छिया। आय आ से पूंजी के तू यहाँ समय तू यो भैया यो ये देखियो ना खोइछा में मारते सामान है यो। है देखाओ ना ये के ए कनिया, ई सामान के पैसा देतै? त पैसा देतै। हाँ। दुकान के अंदर बैठा के बाबूजी, दुकान के हाँ, अंदर बाहर। बैठा के। बाहर दो। हाय बाहर दे। ए बौआ, चल। कहलकै कि एकर स्या जे है बीकानेर से पाइ भेटै तऽ सबके पाइ देतै। फिर देखो बेसी बात नहीं बढ़ावल करो। सामान के लगभग जे है 300 रुपया रेट जोड़ दे। आय हो रात केते बीत गेलै, अखन तक तू दुकान है मौगी के चक्कर में खोलले छा। ये मौगी खोलियो ना ये। निकाल जा के जा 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 जा। बुझियो देखी देखो, देखो। हॉर्लिक्स के डब्बा, बिस्कुट के चूड़ी। डब्बा, चूड़ी ई गए सरफ। बुझह सरफ। देखियो ना हैं? कोलगेट आर सब दऽ देलखिन बाबूजी। एतबे नहि यो देखियो कते सामान है, देखियो सिंदूर हाय हाय, एकर स्या भेटतै पैसा तऽ सब दऽ देत। पाउडर में गए। आय हो ये करनामा करे तू, ये करनामा करे छा। तें तऽ अपना हाय। सब बुझे जे दुकान में तेते सामान केना घटी होय है दिने दिने, हर 2 दिन पर छिच्छा बिच्छा खराब भेल जाय दिन सुनू पर। ने, अहाँ सब छिच्छा जेना बिच्छा। बोलै छियै से हमे कोनो मांगनी लेली हन? मांगनी लेलिए हन। मांगनी लेलिए। मांगनी तोरे चक्कर में हमर दुकान बाप के अंदर इते कथी इते करै लाइट छलियै? ए ए ए तोरे चक्कर में। ए छौ ने, जे बात कहे के हमरा कह, हिनका नहीं कही। ई की है? ई की है तू? जे हिनका नहि कहियै। ई हमर मैं, ई हमर मैं से हम एकरा नहि हाँ, कुछ कहबै। हाँ। कि हमरा हम बात शोभनीय बात बात, शोभनीय बात बात। कथी शोभनीय बात नहीं बात? मैं हो तो मैं के तू लहौ ना। मैं के तू केना हेतै? अकरा अपना सिया पर भरण पासन नहीं होगा ना, आई हमरा बाप पर आयल। कन्या, हमरा बेटा के बात के दिमाग में नहीं लगा। देखियो केना अहिना केना बजै है, की करबै? केना केना दुनू बाजि रहल छै। कथी फुदुर हाय, फुदुर करै हट छियै चला। सब आँय? चला दुकान बंद कर। दुकान बंद कर दो भाई, जाओ ना, दुकान बंद। घर जाओ ना। हट। समोसा बंद। बिस्कुट सब लऽ लेलकै। बुझक्का हाय, इएह सब करे ला अहाँ आबै छी, इएह सब करे ला। नाम चीज अरे नहीं की है, भेलौ रे? बेटा पुतहु नहीं आय, है। की भेलौ? गाँव घर के मर्दाबा सबके फंसे नहीं छी आ सामान फेंक फेंक के लऽ जाइ छी। फेन देखियौ, फेन देखियौ, बेटा भऽ के जे हमरा अबलग जोड़ रहल हन। एकदम चुपचाप बाप रे बैठो। बाप। बेटा भऽ के अबलग जोड़ै है। जाओ ना बेसी शौक है जाओ कुरकुरा ना, खाय के, लाज नहीं होइए। ई हॉर्लिक्स पिए के। जाओ ना काल्हि खिना भेंट करब, जाओ ना काल्हि खिना भेंट करब, जा। हट हट। जाओ हट ने, जाओ ना। हट जाओ ना, सिया के कहबै खरीद के एगो दुकाने खोल दे, लैत रहबो नहि। बौआ बौआ करै तू छथिन। ना लाल नहीं एकर स्या है कहता करू बुझलही? दोकान तऽ में बेचारी उतरत ना। दिल बहलबे ला चलि अबै है। चलो उतरा। उतरा दुकान उतरा। बंद होते। जा। उतरा। तोरा सबके आशा में हम रह के खा पी के अपन सुतल ले जैतू आ से तू ओतऽ आबि के बैठल छ। रे तऽ तू ही न कहली कि बाबू जे बैठल रहै छ तऽ दूटा पैसा के उपार्जन कर दोकान खोलि दै छिया, पूंजी लगा देलही तऽ हम थौस मारि के बैठल छी दोकान पर। आँय ठोस मारि के पैसा टाइमे टेगुल ई ना भर भर राति तू तऽ दुकान पर आ बैसल बैठल। छथिन, अखन बैठे के टाइम छै। आ बिक्री जे के सामान केलियौ से कथी बिक्री केलक बाप काल हुआ? आँय बात करे छ तू हमरा से, बात करे छ? यो राति- एको गो पूंजी जानै छियै एहि दुकान से हमरा घर में जाइ है एकोटा? बुझियौ एकोटा जाइ है? आँय ऊपर से घरे से हम लगबै छी पूंजी। ई बेटा पुतोह भऽ के हमरा बोकिया रहल हन, ई यौ, कोन ने बात बोकिया भेलै? रहल छथिन काकी। बकिया रहल है। राति एते भऽ गेलै, एते राति ककर दुकान खुलल है? सबसे चौक के दुकान बंद है, एको गो नहि खुलल छै। आँय? आ हिनकर दुकान अखन तक खुलल है। अच्छा ठीक, अच्छा ठीक है, बंद कर ई दुकान। मंगवती का बुतवा काल्हि से हम नहीं एबौ दुकान पर, नहीं एबौ। नहीं आबो ना, दोकान बंदे रहते नहीं आबा। आँय, तोरा नीक बात कहिया तऽ तेख लागे। हाँ, बेटा भऽ कऽ तू बात कहै छै। बंद कर हम दोकान। दोकान पर 3 घड़ी नहि रहबौ। यो ले बंद करू, अपन बंद राजपाट के सम्हाल, सम्हाल राजपाट के। बुझियो, बुझियो, नीक बात कहलियै तै लए देखे नीक देख के बात तै लागे हिनका पर पड़ा के मिर्चाई नहीं। हम देख ले गेली। 3 घड़ी दोकान में नहि रहबौ। हे ये ताला ही हे हट, दे दिया हमरा। दोकान के बंद करते भागल जाइ छथिन। बंद करू, अहाँके दोकान है, अहाँ बंद करू, हम की करू? हाँ, ठीक है, जा जा। हमरा दोकान खोलि देलकै कि बाबू एहि पर बंद करू, रहतै आ हम रहै छी तऽ एकरा सबके जेना बुझाय गाँव काटि लै है। ताला लिया ओहि का रहू ताला। दोकान पर, हम नहि रहब दोकान पर। जा ने तऽ बंद करू अहाँ। अब अहें सब कहियो, जब गार्जियने रहते एहन तऽ धिया पुता रहते केहन? आँय, धिया पुता रहते केहन? ताहि दुआरे अपना सबके कहै छी, जेहन शिक्षा दीक्षा हमर बापके छलै ओहन अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब, नहि तऽ अनाहिते बर्बाद भऽ जायब, अनाहिते बर्बाद भऽ जायब।